मोटरसाइकिल हैं? हम कहले मोटरसाइकिल कहाँ गया आय दहेज वाला वो दीजिए तने वहां जाओ ना बाद में दो दे हैं कहाँ दलको अखन तक फोन कऽ के बाप के कही जे मोटरसाइकिल लागी दो देतौ तब तो हम रखबौ घर में नहीं तो नहीं रखबौ हम नहीं रखबौ कतऽ से हमर माय बाप मोटरसाइकिल देता अहाँके अहाँके पता यऽ जे हमर माय बाप गरीब छै अपना खाय लए झकै छै मोटरसाइकिल ओते महग कतऽ से देत हाँ हाँ गरीब हो झखयौ खेले हैं लेकिन खुआब देखे तो बजा बेटी सुखो में रहे नहीं गे बेटी सुखो में रहे रुपया निकलबे नहीं करे हाँ जल्दी फोन कर के तोरा बाप के कही कही अखन के अखन मोटरसाइकिल हमरा चाही हर माय बाप चाहे छै जे हमर बेटी हमरा से अमीर घर में जाए सुखी संपन्न में जाए ताकि हमर द्वार पर घुर के नहीं आवे हमर बेटी हर माय बाप के सपना रहे जे जते बेटी बड़ा घर में जाए जे ओते सुख शांति से रहे। है कान खोल के सुन ले कान खोल के सुन ले जब तक तोहर बाप जे है मोटरसाइकिल नहीं तो खरीद का तब तोरा घर में नहीं रखबो हम कान खोल के सुन ले नहीं तो हम दोसर बियाह करबै आ ओकरा ओतऽ से दाई एते लेबै हम 10 लाख रुपया लेबै गाड़ी लेबै चारि चक्का बुझलही कि नहि बुझलही देखू अहाँके भगवान कोई चीजके कमी नहि देने यऽ एते धन सम्पत्ति यऽ पैसा कौड़ी यऽ हर कुछ अहाँके पास यऽ आ फिर भी अहाँ एक गरीब से आशा लगेने छी मोटरसाइकिल के अहाँ चाहबै तऽ तुरते मोटरसाइकिल खरीद हाँ लेब। हाँ हाँ छोड़ दिए हम कब कबरल सामान हम छोड़ दिए गे हाँ अहाँ हमरा माय बाप के भिखारी समझ कऽ क्षमता नहीं छलै तऽ हमरा नहीं दी नहीं गछती कै लेकिन गछल सामान हम केना छोड़ि देबै सरवा से मंगलहुँ केना हम छोड़ि मोटरसाइकिल ए, की भेलै की भेला आँय अरे कहलियै डॉक्टर लग जायब गेल छलियै हँ ओ नहि छ ए, धनेसरा हाँ हाँ धनेसरा के कहलियै बौआ रे एक रत्ती मोटरसाइकिल दे हँ हमर बौआ जे है हमरा बैसा कऽ कनि डॉक्टर लग लऽ जायत मोन खराब अछि नहि देलकै बुझेला नहीं अब तोरा नहि देलकै कोई नहीं दे तोरा के मोटरसाइकिल चढ़ेला कोई नहीं देता ई की आँय? कहलकौ लेकिन एकर बाप जे हमरा सबके बेथूत करा देलक बेथूत बात केलकै अखन तक बाप से बात नहीं केलकै कोई कि ऐ। कहाँ से देते गरीब आइ आदमी की भेला आँय? की भेला बाप। ओहि दिन तऽ हम अपना बेटा के जे रूसल जाइ छलियै कहै हम बियाह करबे नहि करब आँय? करबे नहि करब मरबा पर तीन बेर उसरिया तीन बेर तू ही मना देला हमरा आँय से तऽ बौआ बाद में देतो हम ही मनेलियौ आइ तोहर बाप आबि कऽ पैर पकड़ि लेलक आँय कहलक हमर नाक कटि जायत हमहूँ कहलियै चलऽ भाय हँ आ पैर पकड़ि लेलकै कहै छै तऽ कहलकै बियाहके बाद दऽ देबै हँ कहलियै कते दिनमे देब तऽ कहलकै जे 2 से 4 महीनामे दऽ देब आब तऽ 4 महीना की 4 साल हुअ जा रहल छै 4 साल आँय की विचार छै बाबूजी ई तऽ जानै छथिन ने जे हमरा माय बाप के ओते औकात नहि बस औकात के नाम लड़ तऽ मुंह में लाठी ठोसि देब औकात औकात हे तऽ हमरा जंगल तऽ मन करे कि लाठी वाला चढ़ा के मार दिए कान चाप का बुझा कि ना बुझा मारि दिअ ने निकल, निकल। बाबू हमर दोसर बियाह के तैयारी कर आब हम एहि मौगी के नहीं रखबै घर में सुन बौआ हमरा आब विश्वास भऽ गेलो हँ आकि सरवा जे छौ हमर समय हाँ ई ठकैया हमरा एकरा होइ छै कि जे हम बड बुझक्कर लाल बुझक्कर छी हाँ हाँ यह बुझा रहल है तो बियाह करबिही हाँ आँय? हाँ बाबू हम बियाह करबै हमरा जे है चारि चक्का गाड़ी दिया दी है चारि चक्का है ना अरे हमरो मन अछि ना आ 10 लाख रुपया हमरा दहेज चाही आ तऽ हमरो कैश में। हाँ तऽ हमरो अरे तोरा में कथी कमी छौ वएह ने। एहि परोपट्टा में सरवा ककरो बेटा एते एते सुनर छै आँय? आ ओने तो जमीन कते से पता है ना आँय? सबटा हमरा पता अछि अरे वो तऽ फूस के घर बनेने छै जे इनकम टैक्स वाला छापा नहि मारि दै या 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 आँय? या जखने पक्का के बिल्डिंग ठोकि लेबै तऽ तुरंते सबके नजर रेड मारि देतै रेड मारि देतै हाँ। ना बाबूजी एक बेटी के बाप भेला के बावजूदो एक बेटा के एहन संस्कार दै छथिन अगर हिनकर अपने हमरा संस्कार सिखबै छै बुझलियै बुझलियै हमरा संस्कार हमरा संस्कार हमरा संस्कार सिखबैया आय टांग हाथ तोड़ के बैठा देबौ हम तू तऽ बाप के फोन करी तू तोरा हम अंतिम मौका दै छियह बाप के बात कर डीह डाबर जे छ बेच कऽ हाँ अरे 10,000 कम रहतै तऽ मानि जेबै सएह ने हाँ हाँ 10,000 कम रहतै 20,000 कम रहतै मानि जेबै लेकिन जे गछने छ किछु दिनके टाइम दै छियै आ नहि हँ तऽ कतहु मारि कऽ काटि कऽ गाड़ि देबऽ पतो नहि चलतै कहबै मोटा चोटा लेलकै पता नहि रातिमे निकलि गेलै दोसर जगह कतऽ जेबा रे बाड़िए है पछुएत में वएह बाड़ी में खद्धा कोड़ि कऽ है ना आ एकरा गला चापि कऽ मारि कऽ गाड़ि देबै सही कहबै कोनो बात। छौड़ा आइ संगे संसार- भागि गेलै हाँ आइ संसार राक्षस सब ने बेटी के आग लगा के जरा के दहेज के खातिर मारे ए! छै। राक्षस कहै छै। परसू तक आबि जाके चाही मोटरसाइकिल परसू तक हम राक्षसे छी नहीं तो तरसू तोरा घर में नहीं रहे देबो छोटा पकड़ के घर से बाहर निकाल देबो हमरा चला बाबू, के नहीं चला। रहते ओकर आजकल के जमाना के लोग कते लोभित भऽ गेलै से नहि जान आय एना के ये मन की भेलै सुखा भौजी? बौआ कथी होतै दिन जमाना साला के बिल्कुल खराब भऽ गेलै आय एना कही आदमी कैलक हन आय ई ढोरबा बौआ सबके मिर्गी आ गेलै घंटी बुढ़बा के आय बाप रे मौगी के जे मारे चारि चोरी के मार से नहि जान आइयो दान दहेज नहि देतै तऽ की भऽ गेलै बेटी देलकै से नहि कुछो भेलै आ दान दहेज देतै तऽ बड़का अमार तऽ बिल्डिंग पीट लेतै आँय भौजी ओकरा सबके ने कोइ कुछ कहै वाला सब नहि है कन बुझलियै अगर कहै वाला रहतै ने तऽ एना नहि करतितै ओकरा पता नहि है कि दहेज प्रथा कानून लागू छै ओहि भ्रममे बौआइ छै कि ओकरा मारिके पता के बेटाके दोसर बियाह कऽ के ओकरा से दान दहेज लेबै आ जँ जे ओ लड़की ने महिला सशक्तिकरणमे जाके आ दहेज प्रथा शोषण पर जे केस कऽ दे ने तऽ ईंट ईंट घरके तार तक बिका बिका जेतै ओकरा पता है भ्रममे घूमे है ओ सब यौ हम तऽ कहै छी बुढ़बा सब तर अहाँ सब बैठे छियै साँझ के जे चाय पानी खाय लए जाइ छी चौक पर तऽ किया नहि ई बात सब कहै छियै अरे केकर झगड़ा के मान लिया बुझलियै आइके डेटमे अहाँ कहब तऽ झगड़ा मोल लेबे के कोन बात है एहिमे आँय? हमरा कहै के मतलब गाँव घर में एगो लड़की के मारि कऽ पचा देतै ई नीक काज होतै आइ ऊ मारि कऽ फेंक देतै काल्हि ऊ मारि कऽ फेंक देतै तऽ भरि गाँव में तऽ एनाहिते लेडीज सबके लऽते आ मारि कऽ फेंक देतै दहेज कथी आँय देखू भौजी एहि बात पे ने हम लड़का सब मिलके बात विमर्श कर रहलियै हन विचार रहलियै हन कोनो ने कोनो एक तरीका तरीका ठीक करे पड़तै नहि तऽ ई आगे बढ़ि जेतै तऽ बहुत बेकार भऽ जेतै समाजके लिए मैं भरि गाँव में हल्ला है कि मार मारै छै जे मौगी के बुढ़बो मारै छै आ जोन को के हमरो पता यऽ मगर की कहू मजबूर छी हम मन तऽ करे है दुनू बाप बेटाके पकड़ि कऽ दऽ के सीधा बढ़िया तरीका से सुनि दिए सीधा मगर की कहू की नहि करू करे के होतै एहन कहीं भेलैया गांव घर में से समाज के लोक में एगो आदमी मारि देतै अरे, आँय? एक बार- गरीब के बेटी बेटी नहि छै आँय बेचारी बियाह शादी कऽ के ले सुख आराम से रहिती के दूगो रोटी बढ़िया अपना से तो खैती। बुढ़वा के तो बेटी तो है ना दर्द की जानते हाँ अरे ओकरा घर में जाके पूछो कि जकरा पास बेटी छै हाँ? बेटी के विवाह करे छै कि जाने के लिए सब कहाँ समाज कहाँ से पैसा लऽ के आबै छै बेटी के विवाह करे छै बताउ तऽ आ इएह इएह दहेज के कारण आजकल लोग सब डर से की करे छै गर्भ में ही लड़की के भ्रूण हत्या कऽ के मारि दै छै कि हमर बेटी होत पैदा होत तो ओकरा दान दहेज दिए पड़त कहाँ से लायब इएह डर से इएह डर के डर से अगर समाज एकजुट हो जाए जेना अहाँ सब जागरूक छियै हम सब जागरूक छियै और समाज के लोग जागरूक हो जाए आ ई दहेज दरिंदा समाज के मारि के झाड़ू से घर से बाहर भगाबे का समाज से तो कोई दहेज लेने से और देने से कतरेतै मगर कोई आगे नहीं आबि रहलै हन अगर हम अहाँ आगे आबियै तऽ लोक सब कहतै कि देखै ने देखू ई ज्यादा बढ़ि देखू गेलै हन अहाँ जाउ आ एहि बातके चर्चा चलबै चौक पर हमरो कनिका काज जाइ छै अथी खेती देखै ला खेतमे बकरी पठरू वाली सब ले जाइ छै मार सब चरा दैया धानके जाउ हमहूँ जाइ छी छी बहिन ओतऽ आँय हमरा बहिनके दहेजके लिए हमेशा प्रताड़ित करत रहै है कहैत रहै कि पैसा दै लए आब गरीब आदमी कतऽसँ देतै बियाह शादी भऽ गेलै उहे बड़ा बात है एक तऽ बियाहके एते कर्जा हमरा माथा पर है अकेले भऽ के कमाइ छी अकेले भऽ के सधबै छी यौ यौ ढोरबा बौआ ओ भौजी की आइयो अहाँ सब केहन भऽ गेलियै आँय जानवरो के कनिका आदमी तऽ रहै तऽ आदमी से लगाव हो जाए अहाँ सब तऽ जानवरो से गेल गुजरल छी आइयो अरे की भेल की भेल की नहि भेलैया कहियो ने जे की नहि होइ छै आँय ओहे कहियो तऽ घरवाली के जोना कऽ कऽ मारै छै अहाँ सबके नीक लगैया ओ तऽ हमर कनिया के सिफारिश में एली हन हम क्या सिफारिश में हम थोड़ा जज थोड़ा मिनिस्टर थोड़ा ही की छियै। करियै ओकरा आरती उतारियै हम पूजा करियै आँय ओहि दिन अहाँके सोचे समझे के चाही कि गरीब के बेटी है दहेज देतै कि नहि देतै तऽ ओहिके अनुसार से ने अहाँ शादी अरे बियाह ओकर बाप करती। जे बेईमान अहाँ गछने रहै गछ लेकिन में। गछ के अब नहि रहलै हन से केना छोड़ि देबै हम अधिकार अपन अरे एकरा बेटी के बियाह करे के रहे बेचारा के हाथ में पैसा कौड़ी नहीं रहले होते आ रहबो कर कहले होते आगे पीछे दे देबे अब नहीं होते गरीब दुखते कतऽ से अहाँ के देत तऽ घर बेच के दौ घरारी बेच के दौ आँय अहाँ के घर द्वार बेच के दे देता आ उ भीख मांगे जते दूरा पर आँय, किया अहाँ नहि बैठा मांगतै? खिएबै किया नहि मांगतै भीख? आँय? ई सब अहाँ सब नीक काज नहीं नहि करै नहि ओ छियै। कहै तऽ नहि गछ ठीक है ना आ नहि ने कबूल करतै ओकरा बाप माय के औकात नहि है तऽ अहाँके औकात दिया ना आँ अहाँ अपने ने कमा के किया मोटरसाइकिल खरीद लै छी, किया ने कमा के घर बना लै छी? आँय, कहै छै मार रुपैआ पैसा वाला छी, तऽ एतऽ भिखारिये बनल छी। अल्लाह टट्टी के बला घर बात है। बाजब अहाँ? आँय? अहाँ सब बात बुझि जेबै? आँय, हमसब गाँव फूस के मकान किया बनने छी? गाँव में रखनी चाहबै तऽ कोठा के बिल्डिंग पीट सकै छियै का? आँय, भगवान भगवती जमींदार के करे। बेटा छियै ने ये? दू तल्ला मकान बनालू, कल गरालू, लाइटिंग बनालू, टाइल्स लगालू, मार्बल बिछालू, बढ़िया ने है? सरकार के नजर में हम देखा देखार नहि होइला चाहै छी का। जखने देखेतै कोठा झरोखा, तुरंत रेड मारि देतै। ओ, तुरंते अच्छा, रेड बड़ा मारि घर पड़ि देतै। जायत। आ सरकार के घर में जे अहाँ के कोई एप्लीकेशन चलि जायत से एना ना दहेज प्रथा कोनो घरवाली के मारे पीटे तऽ दुनू बाप के हाथ कोरी लगात आ चक्की पिसबा के जेल मिल के जायत। ये के? हाँ। ये केकरा बाप के हिम्मत है जे हमरा दुनू बाप के फंसा दिया? केकरा बाप के हिम्मत समाज है? के बाप के हिम्मत है, समाज मिल के अहाँ के दुनू बाप के जेल भेजाय। देखू, ज्यादा लब लब नहि हाँ। बाजू। से हम कहि दै छी। भौजाइ लागब ताहि दुआरे अहाँ कदर करै छी का। एँ, तऽ अहाँ दियर लाग बर के जलमल छी ने, ताहि लागी इज्जत करै छी ना, सिखबै तऽ हम ला नहि एलै ककरो छौ इज्जत हमरा, करै छी। सिखबै ला लाज एलै। से लते में यहाँ के नून के दान छी अहाँ ये? आँय, कि दियादी फाट चलै है? दियादी गाँव घर में ना होइ छै तऽ कोई भी आदमी के आँखि रहै छै ना, केकरो बेटी के मारि दियै। देखू, हमरा घरेलू मैटर में अहाँ सबके ना आबे के जरूरी है। ओहे ऐसन अपना ऐसन घर के सुधारू। ओहे ऐसन ऐसन मर्दावा छौड़ा ना घराली के घरे मारि दै छी, जहर खिया के, आगि लगा के, फंसरी लगा के, ओहे ऐसन मारि ऐसन करै देबै। छी। मोटरसाइकिल अगर बाप नहीं देतै तऽ मारि के हम जे पीछे बारी मारी में गाड़ि देबै। हम तऽ कभी ये हाँ। ललकी पैसा नहीं देबे। हाँ, जा, आ जा। कभी जाके केस कर देबे। जा। बुच्ची बाबूसँ गप केलियै, बुच्ची बाबू तऽ कहबे केलकै या करब तऽ ओ घंटी काका, एम्हर आब। सरवा कतऽ से आबि गेल? आब की बात? बड़ा धड़फड़ायल जाइ छह कि दोसर बेटाके दोसर बियाह करबह की वएह लड़की देखे ला जाइ छक? अरे तोरा हमरा एकटा चीज बता, हम अपना बेटाके हम दूटा बियाह करिए, चारिटा बियाह करिए, सरवा तोरा सबके पूरा गाममे एतबे छौ, करेज किया फटै छौ रे? ए कोन चीजके कमी हमरा? नहि सम्पत्तिसँ भगवान कोनो चीज एक नहि मिनट। रुपैआसँ। कोन चीज के कमी हम बुझै छियै? तू बहुत बड़ा राजा महाराजा था दरभंगा के। हाँ, तऽ है ना? तकरा से कमो है ना? नहि छी, तऽ कमो कथी नहि ला छी। भीख मांगे था चंद पैसा के लिए, अपना पुतोह के मारे पीटे छक? हाँ, शरम नहीं लागे छा? अरे बड़ा हे, पैसा वाला हे, कहलाय छा हे तू। छोड़ा, हे। पैसा वाला पर मुँह कनि कम अथी दूसरा कर। के संपत्ति पर, दूसरा के धन में धनवान कहलाय छा। देबही तऽ ओकर बाप जे गछने छै रुपैआ, लाना लाना सारा, लाना निकालि कऽ हैं। खुद की औकात नहीं छ। हैं? हैं? खुद की बाबा। औकात नहीं छ गाड़ी सिटी चढ़े गुम के भऽ गेलौ। आ कहै छै कि हम सिटी पिटी गुम जमींदार भऽ आदमी गेलौ, छी। हैं? बाप जखन बियाह करेने छलौ तोहर आ कनिसन 50,000 रुपैआ ताहिके लेल केना नाटक करै तऽ हम छलौ? अपना बाप बाप से नहि पुछलियै? बाप के समझेलियै आँय? कि दोसर के ए। धन लऽ के ना धनवान नहीं कहलाबे के छै बाप बाबू। के समझेलकै। हमर बाप समझ गेलै, समझदार छलै, देर से लेटे समझ लगा मगर सही समझ लके। कहलकै जे- मगर तोरा जे ए। दहेज लोभी नहीं छै। सुना। बुझलै ने? सुना बेटा, हमर पुतोहु हमर, समैध हमर, रिश्ता हम केलिए, लेन देन के बात हमरा से छै, तोरा सबके करेज किया फटै छौ? हैं, बहिन छौ जँ हमर अगर पुतोहु- हमर बहिन रहते ना हाँ। तो खरे खरे तोरा सबके ना हाँ। थाना के जेल के अंदर करवा दितिया। ए, दहेज के चक्कर में, बाप लेन देन रे के बाप। चक्कर में तोरा पता नहीं छै। हम तऽ जेलमे कानून रहै बड़ा छी, पुलिस सख्त सबके छै। पकड़ि कऽ लऽ जैतै। है ना, कोई आगे नहीं आबै छै, तोरा सबके दहेज लेन देन वाला सबके ना मन बढ़ि गेल छ। अगर जे कोई रे। आगे आबै ने हाँ तऽ दहेज लिए वाला के ना पैंट गीला भऽ जेतै, पैंट। बुझलक ना? धमकी दैया हमरा रे? रुपैआ पर पुलिसो बिकै छै, रुपैआ पर कानूनो बिकै छै, एना के सुंघेबै ना। फिर तोरा सही पुलिस वाला से भेंट नहीं भेल होता। सही पुलिस घुसखोर वाला पुलिस से वाला से भेंट भेंट भेल होता, नहीं। बुझलक ना? अगर सही पुलिस वाला से तो भेंट भेल ना, सही कानून से ना बेटा तो के मुँह बियाह ढाकि ठीक देबह केलहुँ तू। हाँ तऽ पूरा गाम बाप रे बाप ओते दूसरे रुपैआ के डलाल छै, दूसरे ओते के रुपैआ बलबूते बेटा डलाल। जलमेन छला, दूसरे के बलबूते कि दूसरा के ऐंठ कहि के लेबे दै छियौ पैसा। हे। एक बार देखो, हमरा से सब चीज में नीचा छै। हम्म। हाँ, आ कतौ हम आइ के बाद नीचे ही देखिए ना। रहब, हमरा नहीं हाँ, उठे तऽ के बेसी है। बाजी है केतबो नहि। बड़ा भजबक ने जमीने पर सुना। चलबा, सुना। हवा पे नहीं, बुझलक बेटा ने? के दोसर बियाह करबै सएह जाइ छी बुच्ची बाबू ओहिठाम बात करै जा ने। बाराती चलिया नोत एखने दऽ दै छियौ। थू। हाँ, ओहन एखने दहेज दऽ लोभी दै बारात छियौ। में जाना भी गुनाह छै, जाना भी रसगुल्ला गुनाह। हल्ला हल्ला कर खइहा। अरे जाना हाँ, खइहा। आ माछ मांस दहेज रहतै लोभी ना। दरिंदा सब कहीं के खेबो तोरे करिहा, सबके आलू कारण आई लोग सब भाग घर में लाके ले। लड़की के मारे छै। से भेंट कऽ लै छी। बाय गे शनिचरी, शनिचरी। भैया। नीके रह। ले देखी, माय के फोन आबे है। कोन कहलियो जे ठीक छी ही भैया की ठीक रहबै हम अगर ठीक रहतियै रहे तऽ जा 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 की भेलो किया कनै छी आँय की भेलो गे भैया जेने ओकाय तोरा सबके रह हमरा ओने घरमे तू दऽ रह भले हम बनि कऽ के खैती रह छै समाजमे भीख मांगि कऽ खैती रह कम से कम दिन रात केवल आना पड़ता ना तो नहीं मिलता रहे हमरा ससुर बुढ़वा कही हो भैया बियाह में मोटरसाइकिल गछने चलो आ नहि दऽ पैलो तू सब अपना घर के स्थिति हमरा पता छै जे केना केना कऽ अपना बियाह केलहुँ केना केना कऽ घर चला रहल छौ तू सब आ गाड़ी के खातिर रोज हमरा मारै छै के मारै हो के मारे हो एको दिन तू हमरा कहली फोन कऽ के जे हमरा मारे पीटे है सिर्फ एतने कहै छली कि ससुर हमरा बात कहै है हैं तो बूढ़ पुरान है गार्जियन तऽ कनि बजबे करते एक तो ओनाहिते तोहर बियाह के एते कर्जा है कनि केना केना कऽ के अकेले कमाए वाला छी बाबू के तऽ जानबे करै छी हमेशा मने खराब रहै है हैं केना घर परिवार चलबै छी जे हम जानै छी भैया घर के स्थिति हमरा पता छलै ताहि दुआरे हम एते तकलीफ झेललियै हौ कहाँ लेकिन कहियो हौ नहि कहाँ तू कहलियै। शांत रह तू कान नहि कथी बुझै छै एकटा मोटरसाइकिल दे तऽ जे मन है से या कर या देखक देखक कहलियै बाप के बजाबे तऽ भाई के बजा ले कोनो बात कोनो बात आय की हाल लरम से बात कर लरम से बढ़िया बात है कर अपन कहियो हाँ अपनो ठीक ठाक है आना लिए कथी रुपया मिठाई ले लिहन ओहिमे रसगुल्ला आ मोटरसाइकिल के पैसा कोन मोटरसाइकिल के रे बुलेट के एक बात कहू जकरा पास रुपया नहीं तऽ की ओकर बेटी आ बहिन घर नहीं बसतै केना बस आँय? केना बस कतऽ से नहीं बसतै बुढ़बक समझ भाई यो कथी के बुढ़बा बुढ़बक समझ छियै कहली तऽ जहिया हेतै तहिया हम पाइ देब अखन बियाह के कर्जा माथा पर चढ़ल है उ सधतै तकर बाद हम देब अहाँके पैसा सएह आ फेर ने। हमरा बहिन के दिनत किया सएह मारै ने सएह ने जहिया हेतै तहिया देबै ना पहिले ई है, सुनू ना, अर्जेंसी है। है, सुना तब अहाँ अपना बहिन के लऽ कऽ जाउ से किया हाँ, जहिया से रुपैआ किया? हेतै या लऽ कोनो हमर बहिन उड़हर के नहीं आयल छै अखन बराती साइज के मरबा साइज के तब बियाह भेल छै मांग भरने छै हाँ, तऽ ओना हमहूँ नहि। जे छै से मरबा साइज के जे छै ने हाँ। आ बात केने छलियै अहाँके बाउ आबि कऽ कहने छल हँ बाबूजी अहाँ के गछने छल अरे गाछ नहि छलै तऽ हम कहाँ कहै छी कि नहि देब जहिया हेतै तहिया देब तहिया। अखन हमरा अपने कर्जा से तर भेल छी कर्जा खत्म हो जेतै दऽ देबै ओहिमे कोन दिक्कत अपना है? मन से अपना हाँ अपना मन से कहै छै हमरा अखनी के अखनी चाही ए अहाँ जे चाहबै से होत ओ तऽ ओहो हम कहै छी देब लेकिन अहाँ दुनू गोटा मिलके जे हमरा बहिन के मारै छी गंजन करै छी आब ओहो नहि देब हम नहि देब नहि देब ओहो ए, नहि देब तऽ ई घरमे रहब अहाँ नहि देबै तऽ अहाँके बहिन के राखि लेब यौ किया रखबै राख अहाँके बहिन बाप के। रखत बुढ़बा अहाँके ए, दादा रखत अहाँके हम नाना राखब। रखत हम अपना बेटा के दोसर बियाह करब दोसर कन कऽ के देखियौ ने अखने दहेज प्रथा के खिलाफ ना तो तऽ तिहन केस ठोकब कि बाप बेटा के दुनू के गाँव में हरी से क्या ना बुझै छी दोसरा के यहाँ जाय तऽ धमकी देबै अच्छा आँय? दोसरा के हाँ। दोसरा के अखन फोन करियै हमरा बहिन के जे दिन रात उल्हन दै छै मारे पीटै छै गंजन करै छै मारत मारत केहन कऽ देलियै हैं पहिले कते मोटायल सोटायल छला देखत केहन कारी खटखट कऽ दे मारि पीट के पूरा पीठी सब फुला दै छियै तऽ कथी है ओ रुपैआ के दाग छै तऽ रुपैआ के दाग अहाँ के बढ़िया से हम छोड़बा रुपैआ के देब दाग छै बढ़िया आ से जाबे बात हमरा नहि के देतै ताबे एहिना दाग होइत हाँ तऽ ठीक है तऽ हम पुलिस के फोन करै छै अखने दुनू बाप बेटा के नहि हम जेल ठोकली तऽ हमरो नाम मंगला नहि रुक अब ये 100 नंबर पर हम डायल करै छै तू चुप चुप हमरा करे दे तू शांत रह एने नहि, सुन। हमरा कहत रुक, हमरा करे दे। बौआ हमरा करे दे पुलिस के फोन। आ, बौआ सुनू बुझियौ बुझियौ साला साहब ई की कर रहलियै यहाँ आइयो अपने मेहमान के यहाँ थाना में तऽ की घुसेबै करबै जब मेहमान चंडाल भऽ जेतै कसाई भऽ जेतै ओकरा कोनो ने कोनो उपाय करे पड़तै ने हमरा नहि नहि देखियौ देख बौआ हम सब आ जइए मन है तहिए दे हाँ, हाँ। हाँ, आ काहे अहाँके मने सब डरे काम लिए अभियान ढंग से जेता हमरा देब आ कनिया मारल या कहियो मारल या कहियो आय अरे ओ तऽ गिरगिट के तरह रंग नहि चेंज करू बुझल हमरा सबटा बात पता चललै कि हमरा बहिन के दिन रात प्रताड़ित करै छी मारै छी पीटै छी सो अहाँके कुछो हम कहैत रहै छी का आँय कहने छियै तऽ आइयो हमरा ओते बेर मारलियै ने पाइ खातिर नहि ओ तऽ दोसर बात लऽ कऽ तामस छलै ताहि पर हाथ उठि गेलै किया मारबै नहि, आँय? दहेज अहाँके नहि। पुतहु ने अहाँके बेटी है बेटी दाखिल है अहाँ बाप दाखिल छी आ तब एकरा हाथ उठेबै अहाँके कम से कम सोचे के चाही आँय? लोक कन्यादान कथी लए करै छै माय बाप अपन पीठ छोड़ा दै छै ताकि ओकर पूरा जिंदगी भरिके अहाँ निभेबै ओकर भार पूरा उठेबै हर सुख दुखमे ओकरा साथ देबै आ जब अहें दुख देबै तऽ ई औरत केकरा पर रहतै आँय? माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ, गलती भऽ गेलै। कोई नैहरा में माय रहै छै, ससुरा में साई रहै छै, दुइये टा पर लोग घर बसै छै। ठीक है, आब नहि दुख होतै अहाँके बहिन के, बुझलियै? जे भेलै से भेलै, अहाँ माफ करू, माफ करू। हाँ, हाँ, लेकिन के बाद हमरा बहिन हाँ, के लेकिन कोनो दिक्कत- मोटरसाइकिल दऽ देबै। हम कहली ना हमरा कर्जा सहि जेतै तऽ हम देब। हमरा नहीं शौक है कि हमर बहिन बहिन मोटरसाइकिल पर चढ़ के जाए। देखियौ जा, एखनो जा, जा, जा। आ कोनो बात हमर बाबू गेलै डॉक्टर, डॉक्टर लग जैतै मोटरसाइकिल मार के, से नहि देलकै आदमी आ सब। तैं बुझै तामस छी, छलै, बुझै तैं छी। तामस छलैया। एकटा बात आओर कहै छी, जब एते कहबै का छी, जमींदार छी तऽ अपनो पैसा से लऽ सकै छी, कोई ज्यादे बात नहीं छै। आ से तऽ छै। दोसर के रुपया लऽ के रुपया वाला नहीं भऽ जाए, दोसर के मोटरसाइकिल लऽ के मोटरसाइकिल वाला नहीं भऽ जाए। अच्छा बौआ, बौआ चल आइए तोरा गाड़ी कसा दै छियौ। हाँ, तहूँ कहै छै ने जे बाजार जाइ छी तऽ दिक्कत होइया, आइए कसा दै छियौ। हाँ जाओ। ठीक है बाबू, आ ठीक कुछ है, पैसा हमहूँ दऽ देब, जाओ। हाँ ठीक है, तऽ काल्हिखिना कसा लेबै का। चलू चलू, आब कोन तरह चलू के घर में दिक्कत नहीं चलू, होत। घर में चलू। हाँ ठीक, चल दे। आ, भोजन साजन बनाबऽ कनिया, बुझल? साला साहब के जे है हाँ। ठंडा पानी में नमक, नेमो गाड़ कर दिए।